पीएम मोदीक बिहार दौरा पर तेजस्वी ठार कयलनि सवाल, कहलनि आब सब दिन केओ दिल्ली से कूदि के आयत बिहार, बिहार के विकास से नहि छनि प्रधानमंत्री के लेना देना। गणतंत्र दिवस पर बिहारक 9टा पुलिसकर्मी के भेटत राष्ट्रपति मेडल, लिस्ट में एडीजी से दरोगा धरि शामिल, अपर पुलिस महानिदेशक के एस अनुपम के विशिष्ट सेवा लेल सम्मान। 28 फरवरी से शुरू भऽ सकैत अछि बिहार विधानसभाक सत्र, मार्च में पेश कयल जायत बजट, चुनावी साल होबाक कारणे महत्वपूर्ण हैत ई बजट। बिहारक यूनिवर्सिटी सबसँ हटाओल जायत मारिते रास विषय, नव सब्जेक्ट सबके जोड़बाक अछि तैयारी, मैथिली, उर्दू आ बंगला सन विषय पर खतरा। भाजपा विधायकक गाड़ी आ बाइक में भेल जबरदस्त टक्कर, खजौली विधायक अरुण शंकर प्रसाद सहित 4 गोटे घायल, मधुबनी जिलाक जयनगर एनएच पर भेल घटना। दरभंगा में चक्कू मारि एकटा युवक के हत्या, जमीन विवाद बनल हत्या कारण विश्वविद्यालय थाना क्षेत्रक अछि मामला। मुजफ्फरपुरक सरकारी अस्पताल में भेल चोरी, ताला तोड़ि दवाई आ उपकरण लऽ कऽ भागल चोर, सरैया थानाक बहिलबारा उप स्वास्थ्य केंद्रक अछि मामला। बाइक सवार अपराधी व्यापारी के मारलक गोली, छीन लेलक 50,000, सहरसा जिलाक खादीपुरक अछि मामला। बेगूसराय में आमने सामने लड़ल 2टा बस, 1 दर्जन से बेसी लोग घायल, मझौल बखरी पथ पर तुलसीपुरक लगीचक अछि मामला। सीतामढ़ी आ शिवहर जिलावासीक लेल अछि खुशखबरी, सीतामढ़ी मोतिहारी भाया शिवहर रेल लाइनक लेल जमीन अधिग्रहण शुरू, कुल 70 किलोमीटरक हैत ई नव रेल लाइन।